आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांति सँ भरि देलियै यौ, खुशी आर शांति सँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब आजुक दिन आमोस के पोथी के 5 अध्याय में पहुँच गेल छी। आजुक दिन हमरा सब एहि अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 12 पद धरि देखब। पछिला अध्याय एकटा धुनक जकाँ समाप्त भेल आर ओहिठाम एकटा अवबोधन अछि। एहन लागैत अछि जेना परमेश्वर दरवाजा के बंद कऽ देने छथिन। लागैत अछि जेना कि किछु बात आनंददायक नहि भेल अछि आर ई लागैत अछि जे इजरायलीक लेल आब कोनो प्रकारक आशा बचल नहि छनि। एना तऽ अध्याय 5 भविष्यक दिस लऽ जाइत अछि आर एहि बातक स्पष्ट कऽ दैत अछि जे परमेश्वर इजरायलीक हुनक पापक लेल दंड देलनि। पहिल 15 पद में परमेश्वर इजरायलीक संगे कथा एहि रीति पर कऽ रहल छथि। परमेश्वर इस्राएलीके बता रहल छथि आरो बता रहल छथि जे हुनक न्याय होबऽवला छनि, अर्थात हुनक न्याय होबे टा करतनि। किएक तो बता रहल छथि कि जाबे धरि ओ अपन अंतिम न्यायके चेतौनी नहि दऽ देता ताबे धरि एहिठामक कार्यक्रम हुनक समाप्त नहि भेटतनि। अंतिम दासत्वमे हुनका सभक पठा रहल छथि, अर्थात इस्राएली सब दासत्वमे जबैया छथिन एक बार पुनः। एहि कालमे से एकटा आशाक वचन हुनका सभक जिंदगी में बचल रहनि अतेक तकलीफ भेलाक बादो। इसराइलक लेल विलाप आमोसक पोथी 5 अध्याय तकर 1 पद में हमरा लोकनि ई बातक देखै छी। हे इजरायलक घराना, एहि विलापक गीतक वचनक सुनू जे हम अहाँके विषय में कहै छी। ओ एकटा अपन विधाके बता रहल छथि, ओ एकटा विलाप गीतक गाबि रहल छथि आ ओ गीतक बड दर्दनाक दिशा संग गाबै छथिन, अपन कोमलता में बाजि रहल छथिन, हुनका संगे ओ गप कऽ रहल छथि। एतद हुनका सभक जिंदगी में परमेश्वरक महान महिमा प्रकट हुअवला छनि। कुमारी इसराइल खसि गेल अछि, ओ पुनः नहि उठती। ओ अपने भूमि पर उपेक्षित पड़ल अछि, हुनका उठाबऽ वला केओ नहि छनि। आमोसक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 2 पद एहि बातक कहैत अछि। आर जहन होशे अपन भविष्यवाणी के करनाइ आरंभ कऽ दैत छथि, ओ अपन घरक अनुभव के बड नीक रीति सँ अभिव्यक्त कऽ रहल छथि। ओ एकटा बारांगनाक संगे विवाह कऽ लैत छथि आर परमेश्वर हुनका उत्तरी गणराज्यक संगे कथा करबाक लेल कहै छथिन आ कहै छथि जे अहाँ तऽ बारांगनाक छी, एहिके बादो परमेश्वर अहाँ सँ नेह करैत छथि। एहिठाम आमोस कहै छथि, अहाँ तऽ गर्भवती छलहुँ हेँ आ परमेश्वर अहाँके ओहि बातक बता देने छलाह वा बता रहल छथि जे बातक विश्वास अहाँ कयने छलहुँ हेँ, मुदा अखन छोड़ि देने छी। और यह तस्वीर समस्त विश्वासीक छनि। आजुक दिन में पौलुस कुरिन्थियोक विश्वासी सँ बाजि रहल छथि। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 11 अध्याय आ तकर 2 पद के देखबैक तऽ पाबि, किएक तऽ हमरा अहाँक लेल लगन नहि छै, परमेश्वरक जकाँ लगन, किएक तऽ हम अहाँक सगाई एक पतिक अर्थात मसीह सँ कयने छी, जे एकटा पवित्र कुमारि जकाँ हुनका सौंप दियौक। कुरिन्थियोक पोथी तकर 11 अध्याय के 2 पद हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ। आ जहन हमरा सब हुनका लगमे आबैत छी तऽ हमर पाप क्षमा भऽ जाइत अछि आ हम हुनका लगमे न भऽ जाइत छी। मुदा एहि बातमे की कहल जाइत अछि? आरो अपन पछला अपन कथाके कहैत छथि जे पछला किछु बरखक विषयमे अछि। की अहाँ वएह कयलहुँ हेँ जे इसराइली सब कयने छलाह? एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पवित्र वचन में देखै छी, जाहि बातक घोषणा प्रभुक महान दास आमोस कऽ रहल छथि। की अहाँ बारंगना नामक काज कऽ रहलहुँ हेँ? की अहाँ हुनकासँ अपन मुखक देखा सकैत छी जँ अहाँ बारंगनाक काज करब? अर्थात ओ बता रहल छथि कि जँ अहाँ प्रेम वाला काज नहि करबैक, पाप करब, तहन अहाँ परमेश्वरक सन्मुख में जाकर ठाढ़ नहीं भऽ सकलहुँ हेँ। कि अहाँ संसारक विधा में और संसारक बात सँ अपना आप के बतौने छी, अपना आप के अलग रखने छी? कि अहाँ हाड़ मौसों के चक्कर में नहीं पड़ल छी? कि अहाँ के अगुवाई शैतानक नहीं भऽ रहल अछि, जेना कि स्वरक घरक चारू कात गंदगी रहैत अछि? आजुक युग में बहुत विश्वासी सभक यह दशा छनि। ओ एहि तरह छटपटाइत रहैत छथि आ हुनका परमेश्वरक शांति नहि भेटैत छनि। अरे तऽ बड़ उदास आ अशांत करऽवला संस्कार अछि। बड़ दुखद गीत अछि। इजरायली के यह गति भऽ गेल रहनि। इजरायली गर्भपात भऽ गेल रहनि, अर्थात इजरायली कन्या के गर्भपात भऽ गेल रहनि। ओ और आगाँ नहि जा सकैत छथि। एहिठाम एहि बातक सनेश अछि कि जँ अहाँ प्रभुक संगतिमे मजबूतीके साथ ठाढ़ नहि होयब, तहन परमेश्वरक महान कृपा आ करुणा आ दयाक अनुभूति अहाँके जिंदगीमे नहि हैत। किएक तऽ अब अपना आपके अपन हाथसँ अहाँके जिंदगीमे न्याय करऽ जा रहल छथि। आर आब केओ इसराइलीके नहि उठौतिक, किएक तऽ प्रभु यहोवा एना कहैत छथि, जाहि नगरसँ इसराइलक घरानक 1000 योद्धा निकसैक, हुनक मात्र 100 टा बचतैक, आर जतऽसँ 100 योद्धा निकसैक, हुनकासँ 10 टा बचतनि। आमोसक पोथी 5 अध्याय तकर 3 पद एहि बातक कहैत अछि। आ जाहि नगरसँ 1000 निकसतैक, ओतक मात्र 100 टा बचतैक, आर जतऽसँ 100 निकसतैक, ओतऽसँ मात्र 10 टा बचतनि। आमोस बाजि रहल छथि कि अपन परमेश्वरसँ भेंट करबाक लेल तैयारी करू, आर आब ओहि संख्याके देखियौ जे सब मारल जेताह, सबटा मात्र 10 टा बचतैक, अर्थात 100 में मात्र 10 टा बचतैक। यह इजरायलक घरानाक स्थिति भऽ जेतैक। एहिठाम परमेश्वर ओहि बातक घोषणा कऽ रहल छथि, ओहि बातक भविष्यवाणी कऽ रहल छथि जे भविष्यमे होबयवला छलैक। आ एहन बहुत कम लोक बचताह जे घुरि कऽ भूमि पर जेताह, मुदा ओहिमे सँ अधिकांश लोक मारल जेताह। आमोसक सुनियोक आर यह राष्ट्रक लेल अंतिम सुर छल, किएक तऽ इसराइलक घराना सँ यहोवा एना कहैत छथि, हमर खोज करियौक, जाहि कारणे अहाँ जीवित पायब। आमोसक पोथी 5 अध्याय तकर 4 पद में एहि बातक घोषणा होइत अछि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौ आमोसक पोथी 5 अध्याय आ तकर 4 पद के। किएक तऽ इसराइलक घराना सँ यहोवा एना कहैत छथि, हमर खोज करियौक, जाहि कारणे अहाँ जीवित रहब। एखनो हकार देबाक अवसर खुजल अछि। वचन तऽ बाहर गेल अछि। परमेश्वर हुनका सभक शोर पाड़ि रहल छथि जे घुरि कऽ हमरा लगमे चलि आउ, आ जँ एहिके बादो अहाँ एखनो हुनका लगमे घुरि कऽ नहि अयबैक तहन परमेश्वरके एहि बातक लेल अहाँ दुखी नहि ठहरा सकलहुँ हेँ आ ई नहि बाजि सकलहुँ हेँ कि परमेश्वर अहाँके अवसर नहि देलनि आर अहाँ अवसर विहीन रहि गेलहुँ हेँ। मुदा जहन बेतएलक खोजमे नहि रहू आ नहि गिलगालमे प्रवेश पाउ आर नहि बेसेरबाक दिस जाउ, किएक तऽ गिलगाल तऽ निश्चय दासत्वमे जेताह आर बेतएल जे अछि से मिट जेतैक। आमोसक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 5 पद एहि बातक कहैत अछि। मुदा बेतएलक खोजबीन नहि करब। बेतेल तऽ इएह स्थान अछि जतऽ सोनाक बाछा छल, अर्थात जतऽ जाकऽ ओ सोनाक बाछाके पूजन करै छलाह, जे आजुक युगमे अखन ओतऽ जाकऽ जँ अहाँ देखबै तऽ पायब कि ओहिठाम किछु नहि थिक। बेतेलक नहि खोज करब, आ ई तऽ हमर 2 स्थानक बतौने छलाह, मुदा हम नहि खोज कयने छलहुँ हेँ, किएक तऽ सामान्य स्थान तऽ बड्ड नीक अछि, मुदा मूक स्थान कतऽ रहैक अखन नहि बताओल जा सकैछ। एकटा समस्या भऽ जायत, किएक तऽ एहिठाम एहि कालमे अहाँ ओतऽ जाकऽ एहि स्थानके खोजबीन नहि कऽ सकलहुँ हँ कि स्पष्ट रूपे ओ स्थान अखन कतऽ अछि। आ नहि गिलगालमे प्रवेश करब। गिलगाल तऽ वएह स्थान छल जतऽ इसराइली सब यरदन नदीके पार कऽ कऽ अर्थात करैसँ पूर्व छावनी देने छलाह, जाहि सब अर्थात ओते सब यहोशूके नेतृत्वमे आयल छलाह आर एहिठाम ओ सब मिलापवला तम्बू बनौने रहैत, आर तहन ओ सब ओही ठाम छलाह, अर्थात ओहिठामसँ एहि पार आबैके प्रयास कयने रहैत। आर ई बड्ड पवित्र स्थान हुनका सभक लेल भऽ गेल रहनि। वास्तवमे परमेश्वर एहि कथाके हुनका बतौने रहैत। आर इएह वएह स्थान छलैक जतऽ लोक अपन काज करैत छलाह, मुदा ई लोक सब अनैतिकताके तरफ शनैः शनैः बढ़ैत गेलाह आ हुनका सभक जिंदगीमे पाप समा गेलनि। हुनका सभक जिंदगीमे परमेश्वरक प्रति जे श्रद्धा छल से शनैः शनैः खतम हुअ लागलनि, आ जे स्थान परमेश्वरक नजरिमे पवित्र छल ओहि स्थान पर ओ सब आकार बना कऽ पूजन आरम्भ कऽ देने छलाह। आर बेरसेबाक दऽ कऽ पार नहि करब, जतऽ अब्राहम और अबीमेलेक वेदी बनौने छलाह, आर तकरा बाद अब्राहम परमेश्वरक नाम धऽ कऽ शोर पाड़ने छलाह। उत्पत्ति 11 अध्याय में एहि बातक बाजल गेल अछि। दानसँ लऽ कऽ बरसेबा धरि आइ अभिव्यक्तिके पवित्र पोथी बखान मिलैत अछि, आर ई सम्पूर्ण इसराइली भूमिके उत्तरसँ लऽ कऽ दक्षिण धरि बताबैत अछि। एतय हमरा लोकनि देखैत छी कि बतसेबा सब ठाम जाकऽ एहि बातक अभिव्यक्ति कयने छलाह, आर ई बात सब ठाम बड़ स्पष्टताक साथ अभिव्यक्त होइत अछि। आमोसक कालमे लोक बरसेबा दऽ कऽ तिथि यात्रा कयने छलाह आ तकरा बाद आकारक पूजन सेहो कयने रहथि। गिलगाल तऽ निश्चित रूपेण दासत्वमे जेताह आर बेतएल के परिप्रेक्ष्यमे ओ आबि जेतैक, मुदा आर बरसेबाके विषयमे किएक नहि बेसी लिखैत छथि? किएक तऽ स्थान उत्तरी गणराज्यमे नहि रहैक, मुदा ई तऽ दक्षिणी गणराज्यमे रहैक, आर ई तऽ 100 बरख सँ बेसी पहिनहिए दासत्वमे चलि गेल रहैक, आर ई हुनके स्थानमे उत्तरी गणराज्यमे छल, जाहि स्थानक विषयमे आमोस एहिठाम लिख रहल छथिन। एतद हमरा लोकनि देखैत छी एहिठाम आमोसक पोथीमे ऐतिहासिक गतिविधिक ऐतिहासिक स्थानक विषयमे बताओल गेल अछि जे आजुक युगमे भौगोलिक पृष्ठभूमिमे कतऽ अछि। आर एहिठाम आमोस अपन अभिव्यक्तिमे बड़ साहस आ सहजताके साथ बता रहल छथि कि हम कोनो बातक लुकाक नहि, मुदा ओ साहस कऽ कऽ बड़ सहजतासँ परमेश्वरक वचनक दऽ रहल छथि, मुदा ओ एहि सबटा बातक बतयाबैमे छथि आ बतौने छथि जे एखनो हमरा सभक जिंदगीमे आशाक इजोत अनैत अछि। एहि बातक अहाँ देख सकैत छी आमोसक पोथी 5 अध्याय आ तकर 6 पदमे, हे यूसुफक घराना, यहोवाक खोज करियौक, जाहिसँ अहाँ जीवित रहू। एहन नहि भऽ जाइक जे ओहि आगिक समान भड़कि उठैक आर भस्म कऽ दैक, आर बेतएल केओ तकरा बुझाबऽ बला नहि रहैक। प्रभुके खोजमे लागल रहू, किएक तऽ प्रभु जीवित छथि। आ जँ अहाँ प्रभुके खोजमे लागल रहब तहन अहाँ जीवित पायब और अहाँके जिंदगी प्रभुमे बनल रहत आर अहाँ प्रभुमे बहुत मजबूतीके साथ आगाँ चलैत जायब। ओ एहिठाम ई तऽ बड अद्भुत हकार अछि। ध्यान दियौक, एहिठाम ई बड अद्भुत हकार अछि जे अहाँक वा हमरा देवल गेल अछि। एहि हकारमे प्रभु परमेश्वर आगाँ लऽ जाइत छथि आ बाजि रहल छथि कि जे हकार अहाँके देवल गेल अछि तकरा अहाँ स्वीकार कऽ लियौक। ओ कहै छथि जे हे यूसुफक घराना, अपन परमेश्वरक खोज करियौक, आ जँ अहाँ हमरा दिस नहि घुरब तऽ हमर हमरासँ अहाँके सम्बन्ध की, अर्थात अहाँके न्याय हमरा करैए पड़त। एकर मतलब इएह भेलै कि परमेश्वर ई नहि चाहैत छथि कि ओ हुनका सभक संगे न्याय करैत, मुदा हुनका न्याय करऽ पड़ैत छनि। अहाँ तऽ न्यायक कटतामे पलटैत छी आर धर्मशास्त्रक माठमे मिला दैत छी। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हँ आमोसक पोथी 5 अध्याय के 7 पद में। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहाँ एहि बातक देख सकै छी। आब जे सब अपन धर्मशास्त्रक ज्ञान में एहिठाम एहि बातक बाजै छथि ओ सब तऽ पवित्र पोथी के भागक उद्धारक लेल बड कठिन संदर्भ बना दैत छथि। ओ बुझैत छथि कि उद्धार पौनाइ ततेक मुश्किल काज अछि, तहन एकटा सामान्य मनुख कोना उद्धार पाबि सकैत छथि। पवित्र पोथीके एकटा टीकाकार साहेब एहि बातक अपन अभिव्यक्तिमे अपन अनुभवमे बाजैत छथि। हम अहाँसँ बाजब कि उद्धार पयबाक लेल विश्वास जरूरी अछि। उद्धार पयबाक लेल प्रभु यीशु मसीह पर पूर्णतः आस्था रहबाक जरूरत अछि, अर्थात हुनका ऊपर पूर्णतः आश्रित होयबाक आवश्यकता अछि। बस एतबे करबाक अछि, एहिसँ बेसी नहि करबाक अछि। आ इसराइली सब एहिठाम एहि बातक करबाक लेल तैयार नहि भेलाह। परमेश्वरक बड़ छोट ओ सब बना दैत छथि, किएक तऽ हुनका सभक लग जे समृद्धि आबि गेल रहनि, एहि समृद्धिके कारणे राजभवनके झकझकौआके कारणे हुनका सभक मोन प्रभुसँ एम्हर ओम्हर भऽ गेल रहनि। प्रभुके एकटा महान दास कहैत छथि जे ओ तऽ कथासँ बहुत दुखी छथि, अर्थात ओ एहि कथासँ अर्थात इजरायली सभक एहि करनीसँ बड़ दुखी भेलाह, दुखी भऽ गेल छथि। कालांतरमे प्रभुक न्याय हुनका सभक जिंदगीमे आबैत छनि आर ओ सब एक बेर पुनः दासत्वमे चलि जाइत छथि। कथाक एहिठाम अंत नहि होइत अछि। ओ सब एहि धरती पर छिटिया जाइत छथि, तितिर बितिर भऽ जाइत छथि। ओ कतऽ छथि संख्यात्मक रूपे आजुक युगमे बतौनाइ बड मुश्किल अछि, किएक तऽ आजुक युगमे जतेक यहूदी सब छथि ओ कतऽ छथि हुनक संख्याके गिननाइ बड मुश्किल काज अछि। जँ अहाँ संख्यात्मक दृष्टिकोणसँ गणनाइ आरम्भ करबै तऽ हुनक संख्या सम्पूर्ण विश्वमे अखन कम, बहुत कम लागत। मुदा प्रभु परमेश्वर कहैत छथि कि हुनक दिनमे, अर्थात परमेश्वरक दिनमे हुनका सभक गिनती भऽ जेतनि, हुनका सभक गिनती कयल जेतनि। अहाँके अपन उद्धारक लेल यीशुके ऊपर विश्वास करनाइ बड़ इच्छा अछि, बड़ आखिरी बात अछि, बड़ अति महत्वपूर्ण पक्ष अछि, अर्थात इएह सबसँ पैघ गप अछि। अन्यथा उद्धारक मूल्य अहाँ अपन जिंदगीमे कहियो नहि बुझब। बिनु प्रभु यीशु मसीह से प्रेम केनाइ कोनो मनुख परमेश्वरक उद्धारक अनुभूति आ हुनक प्रेमक अपन जिंदगीमे अनुभूत नहि कऽ सकैत छथि। आ जे कतिका आर मृगशिराके बनौने छथि, आ जे छोट आर अन्हारके भोरमे बदलि दैत छथि, आ जे दिनमे रातिक जकाँ अन्हार कऽ दैत छथि, आ जे समुद्रक पानिके छोट कऽ दैत छथि आ तकरा भूमिके सतह पर उड़ेल दैत छथि, हुनक नाम यहोवा छनि। एहिठाम आमोस परमेश्वरक महान काजक बखान कऽ रहल छथि कि परमेश्वर की सब कऽ रहल छथि वा की सब कऽ सकैत छथि। आमोसक पोथी 5 अध्याय तकर 8 पद के अहाँ देखियौ अपन पवित्र पोथी बाइबिल में, अहाँ पायब कि परमेश्वर कतेक महान छथि। जतेक ओ महान छलाह ओतबे महान आजुओ के युग में छथि, ओ बदलल नहि छथिन। एहिठाम पुनः परमेश्वरक अनुग्रह में ओ शोर पाड़ि रहल छथि। परमेश्वरक बड काल धरि ओ बाजि रहल छथि कि अहाँ सब प्रभुक लेल बाट जोहैत रहू। जँ अहाँ प्रभुक लेल बाट नहि जोहैत रहब तहन एहि वृत्तान्तके, एहि बातके अपन जिंदगीमे अनुभूत नहि कऽ सकलहुँ हेँ। कदाचित एहि बातक देख कऽ अहाँ परमेश्वरक महिमामे प्रकट कऽ सकैत छी। आ जेना कि हमरा सब छी ओही तरह ओ नहि छथि। ओ बहुत काल धरि इंतजार कऽ सकैत छथि, किएक तऽ ओ बड़ धीरजवंत परमेश्वर छथिन। अहाँ अपन यहोवाके खोजबीन करैत रहियौक, यह प्रभुक इच्छा छनि। यह प्रभु अहाँके जिंदगीसँ अपेक्षा राखैत छथि। ओ सामर्थ्यक अचानक नाश कऽ दैत छथि आ जाहि कारणे ओ ग्रहक नाश कऽ दैत छथि आ सबमे ओ उलट फेर कऽ दैत छथि, हुनकासँ केओ बैर राखि नहि सकैत अछि। आ जे खरा कथा कहैत छथि, अर्थात साफ साफ कहैत छथि, हुनकासँ केओ घृणा नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ घृणाक पात्र नहि छथिन आ केकरोसँ कमजोर सेहो नहि छथिन। एहि बातक अहाँ देख सकैत छी आमोसक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 9 पद आर 10 पद में। ओ हुनका सबसँ घृणा करैत छथि जे केबाड़क तोड़ैत छथि आ जे केबाड़मे जा छथि, अर्थात जिनक संगति कुसंगत भऽ गेल छनि आ जे कहियो कहियो एम्हर ओम्हर दैहिक सुखक लेल भटकैत छथिन। एहि तरहक लोकक परमेश्वर कहियो पसंद नहि करैत छथि। ओहि कालमे कचहरी नगरीके कछार अर्थात दीवारक बाहरमे होइत रहैक। हमरा लोकनि एहि बातक पवित्र पोथीसँ सीखने छी। पवित्र पोथीमे वास्तवमे एहि बातक बताओल गेल अछि जे न्यायोक नगरीके बाहर दीवारमे बैठाओल जाइत रहनि, अर्थात नगरीके बाहर जे नगरीके दीवार होइत रहै छल दिवाली, तकरा बाहरमे न्यायो सब बैठे छलखिन। किएक तऽ एहि बातक हमरा लोकनि ओहि कालमे देखैत छी जाहि कालमे इसराइली सब बहुत नीक रीतिसँ समृद्ध भऽ गेल रहथि आ रूतक न्यायक लेल नगरीके बाहर देवारी पर जाय पड़ल रहनि, अर्थात नगरी के बाहर जे देवार बनल रहै देवार पार कऽ कऽ रूत के जाय पड़ल रहनि, जे बाद में नगरी के बाहर में जाकऽ अपन न्याय के बाजने छली। एहिठाम एहि रीतिसँ अहाँ देख सकै छी कि परमेश्वरक छावनी में कोनो एहन गप नहि भऽ सकै छै जे कऽ प्रभुके पसन्द नहि छनि। अर्थात जँ अहाँ परमेश्वरक छावनीमे रहैत छी तहन परमेश्वरक गंतव्य स्थान तक जायमे हुनक आज्ञाक पालन करऽमे अहाँके ओहि सबटा बात करऽ पड़त जे परमेश्वर न्यायी छथि, ओ न्यायकर्ता छथि, ओ सर्वोच्च न्यायी छथि, सर्वशक्तिमान छथि, हुनकासँ पैघ आर दोसर कोनो न्यायाधीश नहि छथिन। एहि बातक अहाँके मानहे पड़त, अन्यथा परमेश्वरक ओहि प्रेमके अहाँ अपन जिंदगीमे अनुभूत नहि कऽ सकलहुँ हेँ आ नहि ओहि बातक देख सकलहुँ हेँ। कदाचित अहाँ एम्हर उम्हर किएक नहि जाउ। आमोस कहै छै जे अधिकांश न्यायो गलत करऽवला छलाह, अर्थात गलत आदमीक साथ देबऽवला छलाह, जेनाकि आजुओक युगमे अछि। आजुओक वैज्ञानिक युगमे हमरा लोकनि जनै छी कि न्याय लोकक नहि भेट रहल छनि आ न्यायी सब एम्हर ओम्हर ताकि कऽ न्याय करैत छथि, अर्थात मुँह देख कऽ न्याय करैत छथि। ओहू कालमे ई अवस्था आबि गेल छलैक, किएक तऽ हुनका सभक हृदयसँ परमेश्वरक भय समाप्त भऽ गेल रहनि। एहि बातक हमरा लोकनि न्यायोक पोथीमे देखैत छी, अध्ययन कयने छलहुँ हेँ, शायद अहाँके स्मरण होइत। यैह बात ओ बाजि रहल छथि। अहाँ जे दरिद्रक ताड़ना आर हुनका बहुत दिनसँ कर वसूलै छी, एना तऽ अहाँ नीक गाँठल पात्रक मुकाम पर बनेलहुँ हेँ, एहिके बाद अहाँ एहि रीतिसँ पायब जे अहाँ बड्ड नीक देवार बनौने छी, मुदा गरीबक संगे अहाँक जे सम्बन्ध अछि ओ नीक नहि अछि। एतद अहाँ कने कने बातक लेल गरीब सबसँ बदला लैत छियनि, हुनकासँ अनेरे काज कराबैत छियनि, ई प्रभुके पसन्द नहि छनि। अहाँ जे छी कहियो गरीबक संगे अन्याय नहि करियौक। एहि बातक आह्वान एहिठाम आमोस प्रभुक लोकसँ कऽ रहल छथि। अर्थात जतेक बात परमेश्वरक महिमाके सानिध्यमे अहाँ सिखलहुँ हेँ ओहि बातक अहाँ अहूठाम सीख सकै छी जे बड़ सुहावना अछि। अर्थात परमेश्वर अहाँक सुहावना बनौने छथि जँ अहाँ हुनक शोणितसँ नहा लेबैक। प्रभु यीशु मसीहके शोणित अहाँक समस्त पापसँ दूर कऽ देत, एहि बातक भरोसा पवित्र पोथी बाइबिल दैत अछि कि जे केओ यीशु मसीहके शोणितसँ स्नान कऽ लेने छथि, नहा लेने छथि, हुनका ओ परमेश्वर जे सर्वशक्तिमान छथि अपन सानिध्यमे लऽ लेने छथि। आब हुनका केओ हुनकासँ छीन नहि सकैछ। शैतान कहियो अहाँके परमेश्वरसँ नहि छीनताह, भने अहाँके जिंदगीमे तकलीफ आ दुख आबि जाय। यह बात हमरा सब गोटेके सीखबाक अछि। आमोस एहि बातक घोषणा कऽ रहल छथि कि प्रभुके सानिध्यमे बनल रहू। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनन्दित दिन प्रदान करैक।